बाप रे बाप रे माघ के पाला जे है जेना बुझाय है आदमी के जान मारि देतै जान मारि देतै का बुझियौ केना केना कऽ हम झट्टा के आँय अथीमे घुसियाल छी कपोड़ाके बीचमे जान बचाबे खातिर आँय एगो सलकी से एहि छोट सनके सलगी से जाड़ कटे वाला है ई छोट सन सलगी से आँय मोटका मोटका रजाइ चाही कमल चाही आँय आ से हमरा कोइ नहि देखनाहार है कोइ नहि देखनाहार है एना हमरा जाड़ नहि कटत एना जाड़ नहि कटत जाइ छी का बेटा पुतहु से मङ्गै लए बेटा पुतहु से मङ्गै जाइ छी का अच्छा बाप रे बाप रे बाप रे बाप रे बा आ ई जे है बोराके ढेरी नहि रहितै पोराके तऽ हमरा जान नहि बचित हम तऽ एहिमे घोसिया रहै छी कुत्ता जेना कुत्ता बिलाइ नहि आकऽ ढुकि जाइ है पोरामे आ जाड़ कटै है तेनाहिते हम कटैत रहै छी जाइ छी का मङ्गै ला कम्बल देतै कि नहि देतै अरे महीने माँ जाड़ा के दिन माँ जाड़ा के दिन माँ हो कापे बदन माँ कापे ना कापे ना देहब बदन मा गोरी हम कंबल ओढ़ाई देब हो कापे ना देब बदन मा गोरी हम कंबल ओढ़ाई देब हो। बाप रे बाप, बड़ ठंडा है। दुनू आदमी आब दुनू आदमी गरमा के सुति रहै छै। हाँ, सुतू ना तऽ। आहा। बाप रे। बाप रे। बाबुआ रे, मंगला मंगला रे, देखियौ देखियौ, दोनों प्राणी कमर ओढ़ि कऽ सुतल है का। आँय, एकरा सबके किया लगतै ठंडी? किया लगतै ठंडी? तऽ लगतै हमरा सबके, बूढ़ ठेर छी आ छोट सनके सलगी ओढ़ने छी का, जाड़ नहि कटै है। बौआ रे, मंगला। बाप रे बाप, के है? हम छियौ तोहर बपहिया। उठ दे। बपहिया छियौ का। जोकर को नींद बाप पड़े रे। लगै छै कि बुढ़वा काय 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 की कौआ भेला हँ? जाके कटिते चलि अबै छै। बौआ, झाड़ से हमरा जे है दुलकी छूटै है का। तऽ तऽ की केकरा नहि करियै? जाड़ लगै छै? आ की ई करियै? छोटकी सलगी में हमरा जाड़ नहीं कटै है का। हाँ, तऽ तऽ की करियै? कहलियौ एकटा कमल दऽ दे। कंबल नहीं है हमरा पास, एकेटा एकेटा कंबल कंबल है। हम एकरे जे दऽ देबै हिनके तऽ हमसब कथी ओढ़बै? ओहे ना। बुझियौ। आ इहे में दुनू प्राणी अपन रहै छै तऽ घुसल। एहिमे हम दू पै छियै, ओहिमे अकेले छथिन। हाँ। ए, जैथिन। दुनू श्याह रहबी तऽ बिना कमलो के जे है ठंडा कटि जेतौ। अच्छा। बुझलही? मतलब एगो से के लोहा सब के नहि दे है, कुछो हीटर जानी। के दे है, हमरा हीटर पास के। कम्बल उम्बल नहीं, जा। दे ने एगो कमल। बुझी, एक बात कैला जिद करै छथिन, एकेटा कम्बल है। एक बार जब कहले तो समझ में नहीं आवे है। अच्छा। एकटा कम्बल हम कतऽ से दिया तोरा? है एकेटा नहीं है, है एकरे अपन। तऽ दिए हम सब कथी एके ओढ़बै? गो कमल हो का यार, पुरना वाला नहीं है? नहीं है, सबका मूसा काट देलकै, फेंक देलियै गनौरा अरे पर। पुरना वाला सबके जे है ने सिया देले, सिया वाला आले ने तऽ ओकरा सिया कर गद्दा हाँ। बना लेलियै तऽ ओपर सुतै छियै। ओ तऽ हमरा जे है कम्बले एकटा खरीद के आनि दे। नहीं, हमरा पास पैसा नहीं है। नहीं, काम हाँ। धंधा काम नहीं धाम करता, होइ छै ठंडी में लग- कुहा काम में। धंधा लगे है। एहि ठंडी में काम धाम होइ छै जे हिनका ला कंबल खरीद के ला देते पूरा रजाई? अच्छा, पैसा कंबल का अथी है कन जे देवता ठीक पितर है। या पितर जे खाइ तू छै। नहीं खरीद के आनि देबा कमल तऽ हमरा कोनो न कोनो जोगाड़ जरूर हाँ, खोजे जाथिन पड़त। करथिन। हाँ, हम जोगाड़ कोनो न कोनो खोजबे करबै, हम खोजबे करबै। बड खराब है बुढ़वा, जब भी मन तब भी चलबै अहाँ के बाप लाजो में। शरम है कि बेटा पुतोह सुतल है तो खोकी खेखार कऽ के आवे, हनहना के सीधे ढुक जाए है अब। जब भी मन तब भी चलिए, अब कतबो बोलते तो उठबे नहीं करो। अरे अखनो हम राज करबै हरारी बुढ़ारी, अरे अखनो हम राज करबै हरारी बुढ़ारी, बुढ़ारी में करबै अरे हमहूँ घी बडारी, बुढ़ारी में करबै अरे हमहूँ घी बढारी, बुढ़ारी में करबै। बुढ़ारी में तो करबे के लिए घिढारी, तो आब क्या बेर का करबे उएह घिढारी? न, आइ कहलकै दोसर के चीन हम कौआ छीन लेलक आ मुँह भऽ गेल कौआ। बेटा पुतहु से मंगैत मंगैत रहली जे बौआ एकटा कम्बल दे आ नहि तऽ रजाइ दे, आ से जाड़मे नहि देलक। ताहि दुआरे हम जे है जाड़ के जोगाड़ खोजि कऽ लऽ एली। हाँ, कनिया के सामने में रजाई कोनो काम नहीं करे का, कोनो काम नहीं। आब दुनू प्राणी जे है पजिया के सुतब, हाँ, आ जिंदगी काटब, जिंदगी काटब का की। सैया ठंडा में गबना करई रजाई लेखा काम आई, सैया ठंडा में ससुर नहीं तऽ अहाँ काम एबै। के है हो? आय ई कोन देखै नहि करिया छी आँखि में पत्थर बनल हौ। आय रे काकी हो तो नवकी काकी। नवकी काकी? हाँ, वो बेचारी बच्चा वाली है का। हाँ, एगो बेटी के माय है। ए, कहे के मतलब तू बियाह कऽ लेलहक? हाँ, कऽ किया लेलकै बेटा। किया कऽ बियाह हो? आई उम्र में तो बियाह करवा के चाही। अरे आई उम्र में तो राम के नाम जपा के चाही तोरा। रे करती नहीं बियाह तऽ हम जार में मरती। आय कम्बल मंगे छली बेटा पुतोह से तऽ कम्बल नहीं दै छलका। आय सुनू आ ने। जारे हमर देह दुलकी छिटै छै। चलू तें कहै दुआरे छै हम बहु कि कऽ लेली हम। अरे की जार के जोगाड़ खोजि के लेलक हँ? जार के जोगाड़ भेलै, अब इएह से हम जे पूरा जार काटि लेब। चलू ने, कहै छै हाथी चललै बाजार तऽ कुत्ता सब भुकलै हजार। देखै वाला देखते बेटा पुतोह रहतै। तोरा पर ताली पे घानी भुजता। ए ओकरा जे की नहीं कह दिए हम। कहलहुँ आय की? राजपाट हमारा नाम है ओकर। घर में के सब यऽ? घर में के है? धोछबा धोछनिया है, एगो हमर बेटा एगो हमर पुतोह, दोसरा के रहतै? लेकिन हम तऽ जे छै से ओकरा दुनू के साथ नहीं रहम, हमरा जे छै से अलगे हम रहम। रे यहाँ जे है अकेले भऽ कऽ रहब, अलगे भऽ कऽ रहब। कोठवा कोठलिया ना सोहाय, पिया लेके अलगे रहब। झुमका झुलनिया ना सोहाय, पिया लेके अलगे रहब। हमरा अलगे रखब। हाँ, बेटा पुतोह से अलगे रहब। चलू। गरमायल रहतै ओकरा के ओढ़ी में छलकै। ये कतऽ जाइ छियै? आबै छी कनि बाहर से। ये सुनू ने। की? कहलियै कि बुढ़वा के जे डाँटि कऽ भगेलियै अपना सब, तखने से बुढ़वा दिखाइए नहि दऽ रहल छै, कतऽ चलि गेलै कतऽ नहि। सही बात कहै छी। नहि तऽ भोरे हमरा भोरे बुझाय कम्बल दुआरे रुसि फूलि तऽ नहि रहलै? आँय? तऽ रुसि फूलि आ कऽ की कहीं कतऽ बेटी जेतै? वहाँ तऽ नहि भागि गेलै? बेटी यहाँ जेतै ओ ठंडा में जाइयो उहे ने सकै कहै छै। छी, सही बात कहै छी। हाँ। ठंडा के समय है। हाँ हाँ, हैया देखियो ये। आब राज जा, भगबै। जा। हम आब राज भगबै। जा जा बाबू। उतरू दाइ, उतरू उतरू। आहा। ई केकर धिया पुता सबके कोन मौगी के उठा के लैल हो? आइ ए बाबू आइ से तोरा ई बहिन लगतौ। बहिन? बुझलही? आ ई जाय तोर गोर माय लागै लगतौ। छियै भैया। आइ, आइ। गोर लागै। अरे रे रे रे। कहे नहीं एली न गेली आ फनामा बहु कह लेली। अब केकर धिया पुता के केकर बहु के उठा ले हाथ हो? रे ई हमर बहु भेलै जार के जोगार। जार के पता जोगार? है के चाही कि ठंडी में रुइये की दुइये। तें दुआरे हम जे है आइये। कऽ के लेलियै हन, आब जारे के संगे गुजारबै। बाप रे बा। हौ, देखियौ, बुढ़वा तऽ देखियौ बुढ़वा कते के जार लगै छलै तोरा। कम्बल ले देलियै तऽ तू तोसक खरीद लेता, रजाई खरीद लेता। हैं? आ तू कतऽ से ई मौगी के बहुए के बच्चा उठा बच्चा कऽ लऽ चलै छी। हमरा से के एक जुमान नहीं, कोई जे छै से बात नहीं, ने कोई हाथ लगा सकै छियै। अच्छा। ये बिहान, आइ तक हाँ। में कई गो शादी कऽ लेले, कई गो बियाह कऽ लेले छै अभी तक। 17 गो सिया के न होता यार होता तऽ 18 में बुढ़वा अइले हन। हाँ, नहीं नहीं, 21 गो। 21 गो। 21 गो, 20 गो। बाप बता रे कऽ के। बाप। कहे नहीं 21 गो सलाई बियाह कही कऽ। देखै छै तोरा मुँह चलतै पर चलि जेतै। चलतै, भरि ठंडा रहि कऽ फेर गर्मी में छोड़ि देबै। हाँ हाँ, जार के गर्मी में जोगाड़ छोड़ि लेला नहीं, जार के जोगाड़। जार के जोगाड़ लेला केलियै हम तऽ जता जता ता भूसकान अथी में सुतै छला ना। गर्मी में हम जाय वाला छी आ फेर हमरा बेना के डोलेते। तऽ सब दिन रहबै? हाँ, सब दिन। ठीक है, तऽ सब दिन अहाँ रहब। आ बेटी के बियाह शादी तूहे करिह, हम सब नहीं करब। हैं? ना उठा के हे तऽ ले करबै ने बेटी हमर तऽ खर्चा के करतै। करिह बेटी के रेख रे नाव से घर घर आई लिख देबै हम। से चिन्ह न हो सकै छै। आ देख कऽ करबै। कुछ टाइम करे तक जाके हे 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 हे। छाती के बाती हम तोड़ देबो तोरा। घर दुआर घर छाती के दुआर बाती में हम रहे नहीं तोड़ देबो, देबो। जा भुसकार में सुती है जा। इएह दुआरे अहाँ से बियाह केलियै हन। जे बखान पर रहै छलै उहे पर रहतै, ओते पर अथी वाला में। कथी लगबै छी? जा बथाना में कथी दुनू घर कोन है? देखियौ सुहाग देखियौ रात। देख लियौ। सुनिए ना, घर में नहीं अहाँके रखबै, घर नहीं यौ? अरे यही ने मेरा घर हुआ। तो आँय? फिर ई बेटा पुतोह भगवैया हमरा देखा अरे नहीं हम कब पुआर तक के टाल में सोता है, जैसे कुत्ता ने पुआर को हटा के उसमें घोघरी मार के सोता है, उसी तरह कुत्ता के तरह पुआर के टाल में सोता है। जाइए। तो पहले सोता था, अब नहीं सोएगा। ए, अब नहीं सोऊंगा, रात भर। सोएगा। रात भर में सोएगा हम। कभी रात नहीं भर खा में सकैया, सोएगा। कभी नहीं। आँय? शख लगले रहतै। ओ, जा, जा, ए, जा, जा। कहाँ है? इधर कहाँ? चलो निकल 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 हमरा घर में से। निकल यहाँ से। बियाह कऽ लेला भोगे नहीं देबो, बसे नहीं देबो, रहे नहीं देबो हम। जा जा। आ जाओ जा जा। फिर मेरा बेटी को कुछ नहीं कहो। ए जी, आँय? ये सब क्या हो रहा है? बाप रे बाप, देखा रे, गम्मा वाला से बियाह कऽ लेली हट्टी से चलि जात भाई ठंडी अरे में जाए छुट्टी। दही ना। ठंडी है का? ठंडी है। कहाँ पर घर है? चलिए ना, जहाँ पर रहते थे इससे पहले वहीं पर रहते दुआ। हाँ जा। यानी कि जा। इससे अच्छा घर है। हाँ जा, बंगला है, सोफा सेट ओहिमे लागल होते, एकदम पूरा मलमल के पलंग होते लागल, ओहि पर तू गद्दा पर कूदिया स्प्रिंग वाला पर की। देखियौ तऽ केहन चालि है ये बुढ़वा के। ये केना कोलै छै देखियौ जाड़ में जोगाड़ खोजि लेलकै ने। की करबै, इहे बुढ़वा ना सब बुढ़वा के दिमाग घसक गेल है। जहिया से सरकार 1100 रुपया पेंशन केलकै वृद्धा पेंशन, तहिया से बुढ़वा सबके देह में उमकी फेंके लगले, उमकी है ना, बुढ़बो सब क्या बुढ़े दुआरे लगलै। 4 दिन के चमकी एके बेर में निकल जेते बम की। चल, जाय दियौ। छोड़ दीजिए कल के रहि गेलै वो तब ना। तब ना, चमची। चल। गेलै चूड़ी कलैया में, कलैया में आ बारा या जा या बे रोहरिया में, रोहरिया। एतै पर दू आदमी के रहे के राति भरि, बुझलियै? यानी कि ये क्या है? अरे ई हमर खोभार भेलै, पहले मैं इसी खोभार में रहती थी। बुझी? अच्छा। हाँ। अने यही महल है आपका? हाँ हाँ हाँ, बैठो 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 ना, बैठो ना। अरे बैठेगा तो गरम लगेगा, बैठो ना। अरे बजर खसुआ ते रुक रुक, हम बैठते हैं बैठते हैं बैठते हैं, अच्छे से बैठते हैं। यही में खाना बना करके हाँ, यही आ में बर्गर रहबी पिज्जा अपना सब सब। काम जो है सो खाएंगे। बजर खसुआ ते ने कटी बात उनकी बात ने, यही महल छे, ई महल छे। बाल का ढेरी है, इसमें रहिएगा तो ठंडा नहीं लगेगा आपको, बुझे? बजर खसुआ बाव करत खाल जे छे से एकदम मन जे छे से एकदम हरखी, आ घर दुआर जे छे से बनाबे खातिर जे छे एकदम जे छे से देह चरखी। अरे कुछ दिन तक टटी बात है ना, आग लगा, चल के चल। देखिए कुछ केहन दिन जे तक छै से- रहेंगे उसके बाद पहले कम रख देंगे मारे एर सा सही कर चल। ये बाजार में डे ल लेबै, ये नवकी कन्या बुझाक बुझाक भेलै शौक में सोहारिया केला के तरकारी। उ दुश्मनमा हमर बेटा या पुतहु जे है आय तेहन नहि अथी मारलक से हमरा जे इहो बहु छोड़ि कऽ चलि गेल। आय आब केना कऽ हमर जार करतै, केना कऽ रहबै जार में से नहि जाय। दर्शक बंधु अहाँ सब की तकै छी का, आँय की तकै छी का जे हमरे नहि तऽ अहाँ सब करब नहि, एना अपने सब नहि करब। जार ज्यादा है, ठंडा ज्यादा है तऽ रजाइ खरीदू, कम्बल खरीदू मोटका, लेकिन बहु कऽ कऽ लऽ एबै तऽ ई कोनो तुकवला बात नहि भेल। लोक देखत तऽ हँसत, बुझलियै, आ ताली मारत। ताहि दुआरे युगमे भूर नहि करैके है, बुझलियै।